नमस्ते प्रणाम, अहाँ सब गोटा के स्वागत है हमर आजुक ब्लॉग में। पिक्चर चालू करो बे। आइ आयल छी हम श्यामा माई के प्रांगण में, तऽ एतऽ के छोट छिन व्यू अहाँ सबके देखाबै छी। बढ़िया लागत तऽ वीडियो के लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै और शेयर कऽ देबै और चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ देबै। क्या बोला तूने? एतऽ घूमते घूमते आइ एगो बौआ मिल गेला बढ़िया, हुनकासँ ई खरीदलहुँ हन 10 रुपया में। और ओ देख सकै छियै एतऽ पर छथिन पेड़ के पास लगेने अपन। बौआ केना पीस छै यौ? 10 रुपये। और देख सकै छियै बौआ देलखिन हन 10 रुपया में एगो, और बड़ा बढ़िया रहै छै ई। तऽ हम अभी अपने खेबै नहि, लऽ जेबै एकरा घर पैक कऽ कऽ और 2-4 गो फोटो घीच कऽ स्टोरी में सेहो डालबै। क्या बात कर रहे हैं? देख सकै छियै बौआ के। बौआ की नाम भऽ गेल अहाँके? इम्हर देखियौ, राजकुमार। भरि दिन में कै गो पीस बेच दै छियै? और एगो पीस के 10 रुपया छै, ओ तऽ हमरा पते यऽ, एखन जस्ट लेबे केलहुँ हन अहाँसँ। चलू, तऽ कखन आबि जाइ छियै एतऽ पर अहाँ ई लऽ कऽ? 10:30 बजे तक आबि जाइ छियै। इम्हर देख कऽ बजियौ, 10:30 बजे तक आबि जाइ छियै ने? कतऽ घर भेल अहाँके? एते बगलमे? नहि, हमरा घर अपना घर है कंजूसी में, लेकिन चूनाभट्टी में डेरा है। चूनाभट्टी में डेरा है। चलू, खाना पीना सब एते होइ छै? मैये के प्रांगण में रहै छियै ने अहाँ भरि दिन? से स्मार्टफोन तऽ नहि चलबैत हेबै अहाँ? हाँ? बड़का मोबाइल तऽ नहि चलबैत हेबै? हाँ। चलबै छियै? हाँ। मिथिला बॉय कश्यप के नामसँ चैनल छै हमर यूट्यूब चैनल, ओहि पर जाकऽ चैनल के सब्सक्राइब कऽ देबै और अपन वीडियो के लाइक कमेंट शेयर कऽ देबै, ठीक छै? बौआ के चालि स्वभाव और वातावरण बहुत बढ़िया लागल हमरा, और ई माता के प्रांगण में आबि कऽ तऽ मन एकदम बुझू जे प्रसन्नमय भऽ जाइ छै। और एतऽ एलहुँ हन तऽ मैया के दर्शन सेहो भऽ गेल और एगो छोट छिन ब्लॉग सेहो बना लेलहुँ। देखै छी मैया के प्रांगण के व्यू, माँ श्यामा के, और ई मैया के मंदिर भऽ गेलनि। अद्भुत दृश्य छै एतऽ के। तऽ एतऽ पर हम अपन ब्लॉगिंग के समाप्त करै छी। मिलै छी अहाँ सबसँ अगिला ब्लॉग में, तब तक के लेल हमर ई चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, वीडियो के लाइक कऽ दियौ, कमेंट कऽ दियौ और ज्यादा से ज्यादा शेयर कऽ दियौ और अपन प्यार दुलार एनाही बनेने रहियौ। जय मिथिला, जय माँ श्यामा, जय दरभंगा।